गे माय, अरे बाबा बा गे। दीदी गे, आ ये सुति कऽ जखन से उठली हऽ तखनी से बाहर अङ्गनामे जाइ छियै, फेर बाहर आबै छियै, दूरा पर जाइ छियै, कतऽ कतऽ जाइ छियै, कथी करै छियै? की भेल? काम धंधा ओरियाबै छियै, घर दुआर छोड़ के बाड़िए में काम ओरियाबै छियै। पूरी मछली पेट में रही। अरे बाप रे बा, 5 बेर 7 बेर चल गेली। यहाँ के छू छू वहाँ मारैया। आए दीदी, कथी खैने छलियै ये? ये कुछो ना, काल आधा किलो मकई के भूजा खा लेली। कहाँ खैले रहियै? आ आ ये एक पौवा दीदी तक ले खुदी फाक लेले रही। 1.5 गो रोटी खुदी के धरले से कैली। हम खाइ छी, हमर खोराकी है ओतना। ये माय गे माय, ये कहीं मकइयो खा लेलियै, कहीं खुदियो फाकि लेलियै, कहीं खोराकिया। गे मगिया। हाय दीदी। कोकरा चढ़ेले छै? कोकरा के झोर बना लेलियै। कहीं नीक जकाँ झोर हमरा लए बचा के रखिए। पेट खाली होतै तऽ खबै ने। अरे बाबा। दीदी ये, कोकरा के झोरो खबै? ना, तो खाइए, तो खाइए भर भर थारी। ना ना, हमरा हिनका पाँच रह सात बेर देबै। दस्त की भऽ गेल ने, एकरा बुझाइ भऽ कराइ एकरे दै छी ठूसला। एहन एना नहि बजो, हिनका ला रह देबै की कोकरा के झोर। गे माय, पूरा देह फुन फुन आइया, बुझाइया कमजोरी छै। दीदी, ये बेसी झड़ैया। गे माय, गे माय, गे माय, बाबा बाबा। पेट मुँहा धरतौ, अखन तऽ पेट झड़ी पकड़लकौ, तोरा तऽ मुँह फेकतौ, तोरा तऽ हैजा जतौ फुर्ती में जट्टी। बढ़िया है गे माय, गे माय, कोई जिए ला खाए है, कोई खाए ला जी। देखी। अरे बाप रे बाप। दीदी ये, पेट झड़ते हा? आब तऽ पानिए जकाँ निकलै छै। हाँ, ठीक भऽ जेतै। पेट के मशीन ना सफा होइ है तऽ बढ़िया से पचतै बाद में। गे मगिया, देखी ना, कोकरा जर जतै मन के। देखै छियै, देखै छियै दीदी। गे, मरुआ के रोटी बना ली है दूगो। आ, हेतै, पेट बन्हा जेतै ने अहाँके। अरे बाबा। मरुआ के रोटी ले बना दै छियै। ये दीदी ये। ये बाज न गे, गे तोर बोली झरक जकी लगैया, बाज न। कहलिया जीवन जल पी न लिया, पेट ठीक भऽ जाय। के धोछी, जीवन जल आ मरण जल तू अपने रख गे। कोकरा बन गेलो त लाख देखाला। आहा बाबा। दीदी, दीदी ये। के बाज न गे। कहलिए कोकरा के झोर खैबै कि कोकरा के फ्राई वाला? कोकरा तोर बाप खेतौ गे धोछी? झोर हम खाबा, कोकरा तोहर दादा खेतौ? अहाँ तऽ भरे के जाइ छियै, चूल्ही के माटि चिका गरमाइ लै छियै। कहली गे के रुके, के मगिया, के मगिया गे, बाप रे बाप। बढ़िया भेल तोरा तऽ अखन कुछो ना भेलौ। कनी कोकरा के खोने झोर तब देखी, आरो तोरा धरतो पेट मुँह। अखन तऽ एतऽ कथी कहै के बाड़िएमे जाइ छै, तब तोरा देखी कतऽ जाइ छै। के मगिया गे, भेलौ गे? हाँ ये दीदी, झोर कनी बरकै है, रुकू ना। दीदी ये, कहलिए लोकल कोकरा खबै कि सोसिया कोकरा? ये कोकरा त कोकरा होइ छै गे धोछी। ना ना। जे बनै छै से ना न गे। लोकल कोकरा छोटका होई, टेस्टी होई है, आ सोसिया कोकरा बड़ी गुदगर होई, लेकिन ओते टेस्टी नहीं होई है। 7-8 गो गहूम के सोहारी आ की करै छियै ने, 10-15 गो कोकरा खा लै छियै। दीदी, तकरा ये बादे मकई आर दवाइ भुज दियौ। दू नाश्ता चल ला। मेरे घोड़ा टिक टिक टिक, चल मेरे घोड़ा टिक टिक टिक, चल मेरे घोड़ा भैया, टिक सुनू टिक ना। टिक। हाँ कनिया। कहलियै या दीदी के पेट झड़ी पकड़ लेने है, आ हिनका तऽ कोनो चिंते फिकर नहीं है जे कनी दवाई आनि कऽ दऽ देबै। ये ये धोछी गे, तोरा कुल खानदान के पेट झड़ी रहतौ, हमरा पेट झड़ी भेलै गे? हमरा तऽ दस्त होइया। की भेल अहाँके? कैला की भेल? हिनका कथी ला पेट झड़ी तकलीफ नहि में छी? पकड़ने देखियौ, हिनका अहाँ ला तऽ घोड़ा कब्जियत लेलियन धऽ खरीद लेने। के ये। रे मर्दबा, घोड़ा की हाथियो न सोहाई अखन रे माय मा। एना केला फेंक देलियै? कथी भेल अहाँके? रे, हमारा पेट खराब हो गेलो रे मर्दबा। कथी खा लेलियै जे पेट खराब हो गेल? कुछो नहीं भैया। हाँ। दीदी 2 किलो खेलकै या के अथी कहै छलै, खुदी खेलियै या आ अथी मकई के भुजा खेलकै 1 किलो जति। गे गे टाटी वाली गे, गे चुनकी वाली गे, तो हमरा आगू उठबै छै नहीं ये। एकरा हम आधा किलो मकई के भुजा जे तौला में राखल रहे से खैली। हमर खोराकी ओते ये, अहाँ तऽ बुझते छी। अहाँके ओकरा कए बाद बेर हम मना एक केली। पौआ खुद्दी भुजा जे राखल रहे से खैली। देखियौ। आ भैया हे, सुनक ना। आ उहे खा। आ राति में जे रही सिधरी के माछ के सुखी के रही झोर बनेने, हाँ। सेहो रही पीने रहलियै ओकर रस भोर में। बाप रे बाप, ई जिमलाई के कते दिन मना के जाय जे भूरा भूजा भारी। फिर देखी देखी देखी। भैया, हाँ, आ सुनो के ना। जिमलाई नहीं माने वाली है। सुनो के ना। हाँ। कथी जे छलिए, खुदी के रोटी छलिए बना के धो देने से 4 दिन के सुखायल रोटी खा लेलके दीदी के सबूरे संतोख उठ गेल है। ई जिमलाई कते दिन मना के लियाय जे तोरा नहीं पचे हो तो नहीं ख्याल कर आय, आ तखनी से कै बेर भ गेल हन पैखाना के। हे भैया, दीदी के कहलिए भैया भैया ला कनी रह दियो त कथी के छलिए। कनिया, ये कनिया। हाँ। कै बेर भ गेल ओकरा पैखाना? नहीं बेसी तो होती का 10-15 बेर से बेसिए भेल होती सुबह देखियौ। से। अहाँके कते दिन कहली जे नहीं पचे आ भूजा भारी त कथी ला खा लै छी आँय? रे मर्दबा, तोरा बाप के नहीं पचैत होतौ, तोरा मलावा के नहीं पचैत होतौ। देखियौ। रे तोरा नहीं पचै छौ, हमरा किया नहीं पचैत रे? तऽ रे फेर ककरा दुनिया 10 बेर कथी ला जाइ छै दौड़ दौड़ के हो गेलै आँय? ए 10 तो ककरा कनिया ये हाँ भैया। एना करू ना कनिया, अरबा चाउर के जे है हाँ। गोल हाथी बना दियौ, बुझलियै? रे गोल हाथी तो हम का ना खेतौ रे, गोल हाथी हमरा कर से भीतर जायत। भैया, गोल हाथी हम खायब। अरे तऽ मरुआ पेट के खराब पीस ने कऽ की करतै? भैया, हाँ। मरुआ के पीस कऽ आ रोटी पका दै छी दीदी के पेट बन्हा जेतै। रुक। ये हाँ। हमरा कमजोरी से अब जाइए बारी में नहीं जायल होत। सुनू ना। हाँ। हमर एकटा गप मानू ना। हाँ कह ना। हमर हिस्सा अहाँ चलि जाउ ना बारी में। देखियौ ई कोन बात भेलै? ई झाड़ा ये दीदी लगतै, ये। झाड़ा लगतै एकरा, हम जेबै हो गेलै आँय? ये माय के माय के की मूर्ख ये। आ ये सब किछु में कहै छी कि पति परमेश्वर होइ छै, पत्नी आ पति दुनू अर्धांगिनी होइ छै कि दुनू एहिमे नहि भऽ सकै छै। हम खबै अहाँ हगबै तऽ की भऽ जेतै? देखियौ ई केना कनिया ई कहियो भैया। हाँ। हिनकर दिमाग सठिया गेल है, हिनका के बात में नहीं रहो। इधर सुनू क्या अहाँ जे- भैया क्या तो बेसी बदले जाइ छै गे? ये हमरा साय में झगड़ा ये नहीं कनिया इधर सुनू, बैगन के कनी चोखा बना दिया आ कनरवा चाउर के गोलहत्थी बना दियो। रे मरदा कोन खाते बैगन के चोखा रे? तो कथी खेबी? पेट खराब होतो जाम करतो ना। आलू के चोखा बना दै सोचै छै छियै कि एकरा कब्जियत भऽ एकरा फेर जेतै। झड़ी धऽ देला धऽ लेला त तू भऽ के रही के कोकरा तो उ के ठुसबे। बाप रे, कोकरा हम कथी ला खेबे के? हमर पेट थोड़ी खराब है का तोहर खराब हो तो तू नहीं खो ना। भैया। हाँ। कथी कहै छलियै पता है? हमरा कहै छलखिन हँ डोका के झोर बना दे आ राति में राति में एकर झोर बनाबे। देखियौ तऽ। हमरा नहीं जायल जाइया। भैया, बोलियौ ना। हिनका दिमाग नाम के चीज छै कि ना? एहि मासूम के कहै छलियै झोर बना दिए तब पेट झोरी पकड़लकै एकरा। देखियौ सुनू ना। हाँ। एहन करू ना, अहाँ जानो एते पर जे बैठल रहब झाड़ा फिर तो ओते पर हम खाना पीना सब कुछ शौचालय में दऽ देब की? रे मर्दबा, तू हमर ई सब फिर के नहीं आ सकै छै। जाउ ना, हम जोर लगाबै छी एतऽ से। देखियौ आहिरो बा, ई एतऽ से जोर लगेतै तऽ हमरा ओतऽ पर हगेतै। हाँ किया नहीं, अहाँ जोर लगायब तऽ हाँ हमरा भऽ सकै छै आ हम जे जोर लगेबै तऽ अहाँके भऽ जायत। जाउ ना। की करब, देखै छियै जाके। यो कोना के मूर्ख अबै छियै ये दीदी? जे अहाँ जे कहबै से से हम करू, तू हमरा बाऊ छी ना। हाँ। ठीक हो, तू यहाँ से जोर लगैया बुझले, हम जाइ छियौ शौचालय में बैठ के हगबो, चल। इमरे वाला बारी में बैठ जायब। गे माँ गे गे, हम तो सोचे छलियै दीदीए मूर्ख अबी, ई तऽ ये भैया पहुँच महा मूर्ख ये निकललै। टाटी वाली भौती वाली गे गोतिया दियाद ककरो नहीं होइ छै, हमरा वास्ते नहीं य तीने तीने हमरा ये आ आ जल्दी जोर लगा न, हमरा नहीं हिनका झाड़ा सबके भऽ रहल ड्रामा है। देखे ना हमरा दिमाग में ना दर्द होए लागल। रहथिन इहे सब, अबै छी हम कनी दोकान दिस। जो न गे जे उछरंगा का के धरबो तो लक्षण नहीं धरे तो मौगिया देखिए तो गे। ए बाबा, ये पहुंच गेलिए? हाँ, हम बैठल छी। ये मनसा फिर मत रे। जोर लगाइयो ना। मांगे जोर लगाइयो। हाँ हाँ हाँ, कनी चुरक ले, कनी चुरक ले। रे मर्दवा रे भेला रे एक देखियौ तऽ दुनिया के मौगी के मर्दवा जे कहै छै से कह के आनै छै। ई मर्दवा हमर हिस्सा हग नहि सकै छै, ई हमरा लेल की करतै? हगेलै ना, कनी हगा गेलै, कनी चुरक गेलै। जोर लगाबै छी एक बेर में, एक बेर में फिर के आउते जल्दी से हमर मन हल्का भऽ जायत। गिमे गिमे आ आ आ ये भेले? आँय? भेल? हाँ। गेलै, भऽ गेलै ये। हाँ, अब क्लियर बुझाय भऽ गेल। आउ ने। आ ये। हाँ। अहाँके झाड़ा भेल? भेलै ना। आँय, तऽ जब अहाँके झाड़ा भेल तऽ हमरा ई की भेलै? हमरा बुझाइए जोर तऽ हमही लगबै छलियै, हमरे भऽ गेलै। बाप रे बाप, ये भाई ये ये, जल्दी रुको, हम आबै छी, पानी कल चला देब। रुक रुक, आबै छी हम। ये